जा फोन बजै है केकर फोन बजै? बेटी हमर हेलो खुश रह बेटी खुश रह हाँ गे हम केहनो रहबै तो से कोन मतलब है तू बढ़िया से छै ने गे बेटी गे कैला एना झझकि कऽ बोलै छै आँय ढौआ तौआ सठि गेल हौ कह ने पठा दियौ तोहर ढोआ हम कला लियो तो अपन ढोआ तो अपने पास राख तू तो हमर जीवन बर्बाद कर देले ओहि गरीब के घर में बियाह कऽ के गे बेटी गे हम जानि के एना केलियौ आँय हम तऽ तोरे लागी नीक खोजली ई जे अगुआ रहै से फंसा देलक नहि आ की करबही बेटी आब जेहे नसीबमे भगवान लिख देने रहौ नीक आ बेजाय वही रह पड़तौ ने बेटी आई गे माय तू कहै छी नीक से रहेला तो ओहि घर में हम केना के रहियै खाय पिए के तऽ व्यवस्था हेबे नहीं करे ओहि घर में कथी हम भूखले मर जाओ गे बेटी गे भूखले तू कैला मरबे जा तक तोहर माता हो ता तक तू एहन टेंशन कहो नहीं लिए हैं मर जेबे तऽ उ बात के बाद है तोरा तऽ कहलियो जे पठा दै छी रुपैआ कह न कते रुपैआ लेबे कह गे माय तोरा से ढोआ लके कते दिन हम गुजारा करबी आय आ भऽ गेलै बहुते बर्दाश्त से फाजिल हो रहलो आब गे बेटी गे ओना नहीं बोल आ कोनो गलत कदम नहीं उठैहे बुझलिही कि ने आँय गे गे तोरा जे कुछो भऽ जेतौ हम केना करब रहि गेलै समय के बात तऽ समय सबके नीक आ खराब अयबे टा करै है मेहमान आइ नहि काल्हि कमेबे करतै बेटी तू टेंशन नहीं ले बुझली हे चुपचाप फोन रख तोर पर वचन सुनेला नहीं हमारे पास इतना समय नहीं है ओ भगवान ओ हमरे से दुश्मनी निकालित रहे छा खाली गरीब आदमी छी जेहो नौकरी लगी सेहो नौकरी छूटि जाइ कोन गलती करै छी हमसे कहा भरि दिन भूत मनुष्य देवाजी का रहै छी काम करी आ तब मालिक कहै छै साला कामे न करै छै कामे न करै छै इहे बोली कहि कहि के निकालि दे हम निमन लगै छौ ने तोरा जेहो 100 200 के रोज रहलियै कमाइत आब सेहो हमरा भूखले रहे पड़त तू तऽ जनबे करै छह कमाइ छी तऽ खाइ छी नहि तऽ के देतै अभीके समयमे ने विदेश जा सकै छै मेडिकल से फेल करबा देले छथि मरि जाउ घरमे जवान बहिन हब बियाह करैके है ओकर घरवाली के नखरा सब टेंशन है कैला मर्द में जन्म दे दिला तो हमरा कैला हम जे जानती बियाह करते एते दुख होइ छै ने न करती हम बियाह आब कहै छी ठीक होय काल्हि कहै छी ठीक होय सब दिन नीचे मुँहे धसल जाइ छी हम भौजी कैला एकटा डिडियाइ छी आइ कैला भौजी भौजी करै छी अरे भौजी अहाँ सबे खाना खा लेल कते सबर सोखने छियै हे एहन बात नहि बाजब से कहि दै छियै ना चुटकी पकड़ के ओहि अगना नहि घिसायब आइ आइ अहाँके भैया कथी बोरे के बोरे चाउर धऽ दै हवा सब बना के खा लेबै अरे भौजी तऽ खाना नहि बनेलियै अहूँ नहि खैलियै अहूँ भुखले छियै भुखले नहि छी तऽ कथी अहाँके भाई के कमाई में तऽ घून लागि गेल हवा तऽ कमाई नहि हवा भरि दिन एना छिछियाइत रहबा कुछो आनि के देतै तब ने बना के खियायब कथी अपन करेजी उरेजी बना के अहाँ सबके खियाउ ए भौजी घर में चाउर नहीं छलियै तऽ की भऽ गेलै आटा छलियै नहि रोटिए बना लीती ग ये अहाँ के तऽ ढिटगर से बजै छी छुच्छा रोटी ओहि घर में के खाइत आइ कुछो रहबो करे के चाही नहीं तरकारी बनावे के लागी ए भौजी सब्जी नहीं रहलै घर में तऽ की भऽ गेलै कानून रोटी खा लीती सब गोरा ये हमरा ला तो प्रवचन नहीं दू से बुझलिए जाओ यहाँ से बेसी एलिए गार्जियन बने कथी हमर सास छियै से हम प्रवचन सुनबै छियै हे जाओ नहीं यहाँ से कथी टुकुर टुकुर मुँह तकै छी चल अबे मुँह खुला लऽ के कतऽ कहै छलियै नहि हिच्चा तऽ रोटिए बना लीते अपना बनाबे ने कथी देहमे घुन लागि गेलै हम बनाउ से भाइ अरे बेटा रे कतऽ जेबै कनि चौक दिसन जाइ छी आइ गे चौक पर जाइ छी तू चौक पर कैला जाइ छी हम गेले छलियै ने कोनो काम छलो तऽ हमरा कहते हम आनि के दऽ दितियौ ने अरे बौआ रे दुलारी फोन कयने छलै ओकरा समस्या है रुपैआके तऽ सोचलियै 5000 रुपैआ या बन्हने छियै चौक पर जाकऽ 5000 लगा दै छियै ओकरा लागी आइ गे दिन राति हम कमाइ छी आ तू बेटी के घर जाइ छै पैसा से भर आइ कत कमाई में हमरा कते भीड़ पड़ी अब हम सोचित रहे छी कि हमरा कोथा के घर कैला नहीं बनी अब ई तो सब पैसा घर में के ल ल के बेटी के दै हब आइ आइ रे कते रुपैआ हम दैए दै छियै महीना 2 महीना में 5,000 10,000। सुन तऽ तू हमर बेटा छी, ओ हमर बेटी है, जने तोहर फाट हौ तेने ओकरो फाट है, सरकारे है के नियम लगा देने, बुझली कि ने? बेसी हमरा ला जे बक बक कैले नहीं तऽ बुझ रखिया है। ए सरकार के नियम हम नहीं मानी छियै, बियाह कर देलियै तो वो अपना घरे रहते ने, एहि घर से ओकरा कोन मतलब है? ओकर घर वाला निकम्मा है तो हम ही ओकर पेट परियै। आय कमा कमा के ओकरा हम दिए पैसा, हम अपना लागी नहीं सोचू। रे बेटा रे तू बुझै छी बढ़िया से कि हमर बेटी ओहि कललवा घर में जाकर फंस गेल है, अगुआ फंसा देने है। सुन त तोरा बीघा के बीघा हो, 2-4 लाख दैए देबै तऽ घटि जेतौ तोरा। घटि नहीं जेतै, आय घटि जेतै तब ने कहै छियौ। आ एगो बात आरो तोरा कह दै छियौ, कान खोल के सुन ले, तोरा बेटी ला रह के तो घर से चलि जो, बेटी ला रही है कहियो नहीं है। कोठिया ई बात तोहर हमरा दिल में छेद कर देलकौ रे। तोरा 9 महीना रखने छी पेट में, अब ओकरो रखने छियै, कह तऽ केना कही मुँह से एहन बात निकाल लेगा? हैं रे लोग बहिन के लागी तऽ देश विदेश कमा कऽ खटा कऽ बियाह करै छै, आ तोरा तऽ धन संपत्ति पड़ल छलौ। ए हम नहीं देख सकै छियै, बुझली है? आय एगो बात आरो कह दै छियौ, भला आदमी के जे काम हो तो चुपे चापे घर में जाके पैसा धर के जो गेले तू बेटी लागी सोची, अब मरते तो बेटी आके एकरा आगि देते ती देबै हम, आ संपत्ति बेटी के देते हम सब लेबो। देखै छु केना तू दऽ दै छी। सुनै छी घर में छी कि ना? आय हे महाराजा कथी घर में कुछ होबे कथी कथी यह ना मुंह लटका के बैठल रहबे, आय भूखले मर जाबे घर में। न खैले छियै कथू गे दैया केना के पूछे है, केना बुझाय घर में एक ट्रक चाउर आनि के धऽ देने है, केना कहीं कुछ खैली कि नहीं खैली? कथी खाओ आय अहाँ के करेजी खाओ। ये दुलारी कैला एना बजै छी? ऑलरेडी पहले से टेंशन में छियै हम, कहलियै घरे जायब, घरे अबिते अहाँ तेना बाजै लगै छी ने और टेंशन बढ़ि जाइ छै एनामे आदमी के। हे साहब जे नहीं अहाँ के इतने नाटक रही हबा, कमाई में त देह में घून लागि गेल हबा, त कमाई में नहीं सकै छी त कहै छी टेंशन हबा, कथी के टेंशन हबा अहाँ के? ये दुलारी कैला एना बजै छी? टेंशन हमरा एहि बात के हबा, सीमेंट फैक्ट्री में लोड अनलोड के काम रहली करैत, बुझलियै? आब ओहो फैक्ट्री बंद हो गेलै, जेहो 200-300 के रोज रहली कमाइत ने ओहो में आब बंदी हो गेलै। हमरा तऽ चारू तरफ से अब टेंशन घेर देले। अहाँ कहै छियै ए अहाँ के सब बात बुझै छी, कमाइ नहि सकै छी ने तऽ कहै छी फैक्ट्री के बंद भऽ गेलै। एगो बात कहू तऽ ये अहाँ के बैठल के देत ढोआइ? ए अहाँ के सब बात बुझै छी, कमाइ नहि सकै छी ने तऽ कहै छी फैक्ट्री के बंद भऽ गेलै। एगो बात कहू तऽ ये अहाँ के बैठल के देत ढोआइ? साँचो कहै छी दुलारी, अहाँ के क्रिया खा के कहै छी हम, फैक्ट्री साँचो बंद होइवला है। एगो बात कहू तऽ अहाँ छी हमर कनिया, एहन दुखमे अहाँ ने हमरा साथ देबै तऽ आरो हमरा जे होतै, हम तऽ टेंशनेमे पगला के मरि जेबै। जेहन करम करम ने एहने फल मिलत ने। हमरा मतार से कते बड़का झूठ बजली अहाँ सब, कहली 100 बीघा जमीन हवा, एको धूर के जमीन हवा अहाँ के, आय रहू के ठिकाना हवा। दुलारी एकटा बात हम अहाँके साँच कहै छी, हम न छी झूठ बाजल, उ सार तऽ अगुआ रहै से कही कही ने 100 बीघा जमीन हो तब शादी बियाह होइ छै, कहीं शादी बियाह में बलू कनिका झूठ चली छै, न तऽ हम तऽ साचे साँच कहती कि हमरा एको कट्ठा खेत न हब, मेहनत कऽ के खाय वाला आदमी छी, बुझली? अहाँ के मुंह में लकवा रह मार देने आय, ओहि समय ने बोलल नहीं भेल। देखियो तऽ 1 महीना से गैस सटल है अहाँ के घर में, तऽ चूल्हियो के उपाय नहीं, चूल्हा खन के हम खाना बनबै छियै। ए अहाँ न लू टेंशन, कनिको चिंता न करू, हमरा ऊपर जिम्मेवारी है न, केहनो कऽ के हम निभेबे करबै। अहाँ बैठू घरमे, हम जाइ छी इनरजीत सेठ लग, बुझली? कनिका मनिका ढौआ ओकरासँ माँगिके अबै छी तऽ राशन पानी लेके आयब तऽ बनाके सब गोरा खायब। आ बौआ कहाँ हब गुलाबो? हाँ यह गुलाबो ले ने खूट न बान्हल, खोल ले ने, तोरा बहन के कथी ठिका लगे बैठल छी आय? अच्छा अहाँ बैठू, हम अबै छी कनि। हे कतौ से मर जर के लागो पैसा, हमरा भूख लागल है। हम कहियो नहि सोचने रहियै जे हमर कोठिया बेटा एहन निकलतै। केहन बेईमान भऽ गेलै हमरा लागी। की करू, हम मजबूर छी। एकेटा भगवान हमरा कोखिमे बेटा देलक, ओकरा लात तरमे नहि रहब तऽ कतऽ जायब, बूढ़मे कतऽ भटकब। लेकिन हे भगवान, हम अपना बेटियोके तऽ नहि छोड़ि सकै छी। नहि, आखिरमे मतारि छियै, करेजा तऽ हमरो कुहकै है। की करू, कुछ नहि फुराइया। माय गे, गे अइया आके बैठल छियै, चल न घरे खाना खाइ लागिए। नहीं हाँ, हमरा भूख लागल, चल तू खा लिहे। आ गया तोरा भूख केना न लागल कह त, तभी से तू भूखले छै, कहै छै भूख नहीं लागल। हमर गप तू बुझै छै, मानै छै जे तोहर हम गप मानबौ? नहीं हाँ, हमरा भूख लागल, जो ना खइहे तू। हम बुझै छी माय, तोरा हमर बातके लऽ के मनमे दुख लागल होतौ, लेकिन एगो बात कह त कि हम अपन जीवनके लागी सोचै छी। आइ जे हम कमाइ छी आ पैसा हम जे बहिनके देबै, आ काल्हि तऽ हमर बियाह शादी होतै, पैसा नहि रखबै तऽ बहूके हम कतऽ से देबै कोनो चीज आनिके? तोहर तोहर मन कथी होती, तोहर बेटा जाके कतहु भीख मांगे कतोरा रखे आँय? एना जे बजै छै, कोई मतार चाहतै कि ओकर बेटा भीख मांगे? आँय, तू ही कह तऽ पोठिया। अरे आइ ओकरा समय पड़ल है, तोरा जे समय पड़ल रही तऽ ओ नहि देखतौ। आ रहि गेलै बात धन संपत्ति दिया वाला, से बात रही तऽ ओकरा नाम पर हम लिख दितियै। आँय देखी माय, एगो कहावत न है गे, बेटी जमाई के तू कतनो मानबी आ पैसा कौड़ी देबी ने आ ओकर घरे जे भरि देबी ने, तऽ ओहिसे तोरा जस नहि लगतौ, बुझलिए? एनो कोनो भेलै माय, तीने मार नहि कमाइत होतै गे, कनि मनि कमाइत होतै, बुझलिए? लेकिन ओ दारू उरू पी लैत होतै, ओ घरमे नहि दैत होतै। एगो बात कहतऽ, हमहूँ कमाइ छी कि नहि गे? कनिको पैसा कमाइ छी, 500 के रोज घरमे दै छी कि नहि? देखी बेटा, मतार भऽ कऽ गोर लगै छियौ, अभी तो हमरा पैसा पठाबऽ दे दुलारी लागी। ठीक है माय।